दे चाहिए ओकरा। नाश्ता में नहीं कोनो चीज के दिक्कत, कत्तू में दिक्कत नहीं, वोट ओहन आदमी के दिया चाहिए। आ ई कथी है गांव भर के आदमी सब। नमस्कार मैडम जी। नमस्कार। की ऐसी की तैसी तोरा क्या कहो को दोसर नेता के भाषण में जाय के लागी गद्दारी हमरा साथ गद्दारी सब लिया दिया में हम आ दोसर के भाषण सुना देबे वोट देबे दोसर के। नहीं मैडम जी हम अभी चलिए ना तो 5 मिनट भाषण सुन ले लिया। तोरा क्या कहो को भाषण सुना के लागी तू हमर जनता भ के तू ओकर भाषण सुनबे तोरा त हिम्मत। मैडम गलती भ गेलै। आई हमरा भाषण छले तू हमर भाषण नहीं सुनाइले आ तोरा ओकर भाषण के बड़ा याद छला। मैडम गलती भ गेलै मैडम नहीं मारू ना हमरा। लिया दिया में हम मैडम भाषण सुना देबे दोसर के। मैडम इस साल हवे करे चुचुनर दुगो समोसा नहीं खेल के आप सार कुछो। Roopchand take it my watch. Okay madam. इस साला के हम देखा दै छियै एकर औकात कथि है से। मैडम बुझा जाई 5 साल से बीज पकड़ नहीं धमा के अब ढंगे रह गेलै तोरा बुझा ओहो नहीं खुली हौ। ए हजूर रख। मैडम वही में वोट देब हम कतौ सुनलिए नहीं ओइ के लागी टेंशन नहीं करलो मैडम। नहीं टेंशन नहीं करू तोरा कथि है रे आय मैडम हटू ना। ए रुक जा हटू हट। माफ कर दू ना मैडम माफ कर दू ना। माफ कर दियो लवली नेता लन माफी नाम के चीज नहीं होए जे गलती केलकै ओकरा सजा भुगतऽ पड़तै। रे सार ए थप्पड़ बंद भ गेलो सार मुड़ी घुमेबते छै। ये के मार पर तू ई बुझ लेबे कि हम केहन नेता छी सीधा कर देबो तोरा तू सीधे भ जेबे। मैडम मैडम की करै छी अहाँ? मैडम फेरो चुनाव जीतक कि नहीं न तो ना गलत आप बाचल जात। जीतक ऐतै सा कि एगो मरि गेलै हमरा टेंशन नहीं है तू त छै न ओकरा सीधा क क छोड़बै हम। मैडम हम बुझ छी अहाँ गुंडा राज के कर काम करै छी लेकिन पब्लिक ना ना ए गुंडा नहीं दबंग छै दबंग बुझले कि ना तू बोलबे त तोरो नाक फोड़ देबो। न न बोलो मारू देख मारू सारा के आरो। मैडम माफ कर दू मैडम। तोरा डराय के जरूरी नहीं हो तोहर जान आप बख्श देलको एकटा बात का इनकी बेर के चुनाव में मैडम में वोट देबी कि नहीं? हां देबे आबू। हां देबी तो सार खसियो के पीस देबो। तो का अभी ना क्या मुंह फोड़ लियो पूरा देह तोड़ देबो सीधे। मैडम जते मैडम शांत रहो। चली गया त से जा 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 टेक the watch. देख रूपचंद 5 साल से हम ही राज करे छियै। हां मैडम अगाड़ियो के चुनाव हम ही जितबै कोई जे दाया बाया कलको तो तू हमरा खाली कहिए। मैडम एकटा बात आ छोटा मुंह बड़ा जवान कहली गए ना जे रोज बात लोग के मुंह कान में से खून बोकरेबे तब जनता भरे जात ने यहाँ पर। तू नहीं बुझे छे भाई देखा के शासन करे पड़ी आ हम नेता छी कि तू अपन औकात में रह औकात नहीं भूल पड़ी। ने सिचुएशन कह देली गा सिचुएशन पर पढ़ल छे। कथी भेला रे? नेता मारलक के मागे कथी कह देली तू ओकरा रे? नहीं कुछ कैलिए बज्जर गिरा छ मोर बंद कर छी नेता इन सब भार में चल जेतै त नहीं हेतै। भाषण सुन लेलिए ने दोसर नेता के तो ओकरा मालूम भ गेलै ने तो वही लागी मारलक। तोरा बेटा के जे एहन का मारलक उ नेता इन गुंडिनिया चल त टोल समाज बुढ़बा सब के हम देखबै छी हाल चल त रे। बगरिया। हां बगरिया यो हमरा त बड़ा असर लग रहल ये। कथी आचर लग रहल? देखियो न क्या गो कैंडिडेट खड़ा भ गेलै यो। यो चुनाव छै त चुनाव में कैंडिडेट नहीं खड़ा हेतै त कुत्ता नरिया ठड़ा हेतै। नहीं त एना गाय भैंसी जका नहीं ने ऊपर चढ़ हेतै। हां लड़ गेल है माले जाल जगह एकदम पूरे है काशी आ सब कहै छै हम नेते बनबै त गाम घर के खेत बाड़ी के करतै कहू त? आ बुझियो न अहाँ सन बुझिया। बगरिया हमर विचार की ये अहूँ एक बेर खा रहू। हे यौ केहन बात बजै छी लवली नेता के जे ई बात के भनक चल गेल त गर्दन छोपबा देत। एक नंबर के गुंडिनिया है से अहाँ के मालूम ये कि नहीं? यौ वएह त डर छै नहीं त हमहूँ उठे के हिम्मत क लेतिए लेकिन बात छै आब तते मारे पीटे करे ने सबके उ जे डर से त कलेजा धर। वएह बात है न यो बूढ़े से आइ हम राजनीति। ए बुढ़बा सब निर्लज्ज बुढ़बा सब आइ एक से एकरा के कनियो लाज शरम नै है छै। के हाल केलकै आइ लवली नेता इन के वोट दे के जिता देलकै अपन मन मर्जी करे खातिर। है कन्या रसे रसे बजे ना कैला बम के जे जी कटबा जे त ओकरा तली बात पुइ गेले त देखी देखी हाल केन हमर बेटा के ए सुन ना बगरिया हे बात बड़का भ जेते बहुत बड़का का लवली नेता मारल के ने तारे बात के झाप तोप न ध मार कथि ले झापतै हमरा डर है छै ककरो कमाल खाइ छियै बात नहीं बुझै छ एकरा और का चलता सब वोट देने रहियो ओकरा बुझलखिन ए एना बज के तू समाज में आगि ने से बा चुप जे बात है तकरा गुम क दह त हमर बेटा मरते ओकरा गाड़ी में जा जा के ओकरा ले जाके वो भटक केने हेते तब हेते ऊपर हार केने बुझला उ बच गेला जान ततबे बुझा एकदम बड़का भारी बात। कते दयालु नेता है लवली नेता जे जान बकस देलके चाहते जकरा खत्म कर देते मार के गाड़ देती है क्यों बात ओकरा गाड़ी में। सही बात कहलिए बगरिया ओकरा ले पावर है शक्ति है हरेक कुछ है साम धाम दंड विवेक छै ने चाहते त पूरा गांव के खत्म कर सके। हां हां सही के नाने लागतै लागे छै चाटना छै उ जे अथी करै छै न ठकै छै न त एकरो आर के मिलै छै त सही नै लगतै घूस मिलै छै या दीदी त सब पार्टी सन ले रहल छै की सुनथिन न हम कथी कहै छियै एते जेकरा सबके डर लगै छै न त चूड़ी पहिर लौ आ घुमौ। देखो वो वएह भाषा बजै छै अब की कह सकै छी कहियो बगरिया ही ए हमरा सब की कह सकै छी कन्या हमरा सब त सालो साल से बाध्य भ गेल छी। एकटा बात कहू त ओकरा कते गुमान ओवर कॉन्फिडेंस छै हम जितबे करबै कथी ल त ई समाज इकट्ठा नै होय छै न तै खातिर डरा है सब ओकरा से। देखा कन्या कहना तोहर एकदम जायज है लेकिन केकरो हिम्मत नहीं है कि लवली नेता के खिलाफ में उम्मीदवारी the सके से बुझले तू कथी बुझ लेते। एकटा बात कहो आप कते घुट घुट के जीथिन ई जिंदगी कथी केलके उ अखनी तक में कथी केलके से कहो त 5 साल में कथी क देलके कथी के प्रगति उन्नति क देलके या हैं कनिया देखा तोरा सबके बजै ले जते आसान लगै छै ने ओते नै छै कुछ नै केलके लेकिन एक बाजी नजर उठा के देखथिन हमर बेटा के हाल की केना छै ककरो बेटा के एहन हाल करतै त ओकर महतार हाथ पर हाथ द के बैसल रहतै घर में। काका एकटा बात कहो हम सब कथी बकरी पठरू छियै उ सब नै नै हम सब बात मानबै त मार पीट लेतै ओते हिम्मत एकटा औरत भए के जहिना 5 साल पहिने वोट दे के जीतेलखिन तहिना कुछो करैत। आ एकटा बात सुन लो काका अपने समाज के लोग कोई न कोई ओकरा विरुद्ध में खड़ा होय वाला हेतै कि नहीं हेतै ओते सक्षम आदमी चाही ने कनिया कैलो नहीं हेतै सक्षम आदमी यह सब हार मानै छथिन हार केना नहीं मानी सब नहीं मान रहल छी कनिया हमरा सब के देह चौक रहल या कथी छै रे शिवा। हां कहले कथी के घोर मत न त देर से भर रहल रे की कहियो बौआ देखी ने केहन मार मारल के पोठिया के मारल के पोठिया के रे के मारते लवली नेता मारल के और के मारते ए लवली नेता त मार त खाइ छ अपना करनी से के कहै छथिन भाजी सही बात कहै छी अहाँ बौआ। बौआ हम अहाँ के एकटा बात कहू कहू ना एने सुनू ना हम कथी चाहै छी एहि बेर के चुनाव में ना अहीं खड़ा हो। नहीं नहीं भौजी माफ करब हमरा पिछला बेर जे हम लड़ल रहियै लवली नेता के टक्कर में त हमरा संगे एकटा कुत्तो नहीं रहलै आ फेन हमरा कहै छी ओमे पड़े हमरा बस के बात नहीं है रे बौआ हमरा सब बड़ जुर्म अत्याचार सहली लेकिन आब हमरो सबके मन होइया कि कतौ ने कतौ ओकर अत्याचार से पीड़ित भ गेल छी। बौआ तू उम्मीदवारी दही हमरा सब पूरे टोल के संगठन बना के एहि टोली तोरा पछाड़ी हमरा सब रहबो बाबू। हां सी बात ठीके कहै छौ बगरिया। हौ काका चुनाव लड़ला कोनो बात नहीं लवली नेता जे अपना बाप के बकोटी समझ लेने है वो हम नहीं समझा देबे लेकिन तू सब हमरा साथ देबह तब ना हम सब साथ तोहर ले। हां त फेन मुर्गा पा दारू पर नहीं बिकै ह ना है एहि बेर नहीं बिकेतै के बिकेतै से हमहू देख लेबै मन चेंज करे वाला सबके। चलो जब तू सब अगर संग दै छ त चुनाव लड़े हम तैयार छी। जा टिकट ला तू जे पढ़ते पढ़ते हम सब करबे ल। अच्छा ठीक है तब तोरा सबके आशीर्वाद हमरा चाहिए आ भौजी अहूँ सब आशीर्वाद दिया आ कन्या एकदम तन मन धन से धन त हमरे रहते कम से कम तन मन जरूर दिहा। होते भाजी होते अहाँ कोना के टिकट लियो अहाँ के साथ हम सब पूरा आदमी छी। ठीक है कन्या त हम जाइ छियै टिकट के जोगाड़ में हम लागि गेलियै। एहि बेर न ओकरा मुंह बड़ा खसेनाइ छै त खसेनाइ ओकरा मुंह तोड़ जवाब दे त ठीक पड़तै। तू सब ठीक कला कन्या कते दिन सहबै आ एकरा मारल के कल हमर बेटा के कल बगरिया बेटा के मारते सब दिन चाहते रहबै जुलूम कोन ठीक हिनको मार दे समार के जाइ छी अब नहीं बर्दाश्त हेतै। चल रुकचन पार्टी पूरा निर्णय पार्टी क लेने है हमरा टिकट दिया के बुझले है कि ने एहि दुआरे तोरा कहै छियौ नॉमिनेशन के दिन पूरा आजन बाजन होय चाही आ जनता के कुछो के कमी नहीं होय चाही पूरा ढोल नगाड़ा सब रह चाही एकदम नचते गाइते जाय के है बुझले कि ने। चल तोरा मन में कथी खोट हो रे बजबो नहीं करे छै। नहीं मैडम कहले कथी है एकटा जानकारी ल के आयल छलिए मुंह पर टेप बांध के रहबी आय कि बजबे बाजा के मौका देबे तब ना टेंशन खाय हबे एक साइड से जल्दी बाज। कहलिए मैडम कथी पिछला बेर के चुनाव में अहाँ त निर्विरोधे जीत गेली अहाँ के विपक्ष में त कोई रहे न। हाँ। लेकिन एहि बेरी गांव में हम जब गेलिए ना। हाँ। तो पूरा टोला के लोग एक साथ भ क आ कैंडिडेट चूज के लग ओ कैंडिडेट के नाम हा शिवा। रे शिवा के कोन औकात है? पछलो बेर खार भेल रहे कोनो कुत्तो पुछलकै ओकरा अपने बैठ रहल ओकर कुछो के वैल्यू ना है। हम ही जितबै तू टेंशन नहीं कर। बात त ठीके कहै छी मैडम, ओइ बेर त ओकरा कुत्तो नहीं साथ देलकै नहीं देलकै, लेकिन एहि बेर में पूरा चौदी में ओकर चर्चा जुन रहल है के। अरे तू समय के गेल छे ओकरा के पूछतै से कोना बेर के पूछतै से बात नहीं मैडम, ओकरा जनते सब मिल के ओकरा खार केलकै ग से बात सोच लिया है नहीं। अगर एहन माहौल है नहीं तो चल ओनी नेता जे खार भेलो न उ संटीठा ओकरे से बात करे पड़तै डायरेक्ट, बुझली बात मिलाबो पड़तै ओकरे से। चल तो देखिए मिलेबे तो घटनो भ सकिया कुछो। चल ना तू अशुभ बात नहीं बजना। पिंगल काका वो पार्टी से हमरा टिकट नहीं मिलले एहि दुआरे कि टिकट एगो आ कते नेता मारि करे बड घोंघाउज होय है। त हमर विचार ई भेले कि तोरा और के संग त हमरा हेबे है, जब तू सब हमरा संग छह सहयोग करै छह त हम निर्दलीय चुनाव लड़ जाइ छी, सपोर्ट मिलतै त हम स्वतंत्र से जीतबे करबै। आ काका रखो बाद में बात करै छी। जी नमस्कार। नमस्कार। बैठू। एने बैठ रही है। बैठू न मैडम बैठू न। हद्दे आदमी सब के अहीं से बात करै एलियै हम। की कहू ना की बात करै ला एलियै? कहलियै अहाँ कान खार भेलियै एहि बेरी। हां हम त खार भेलियै। कथी जनता सब अहाँ के कहलकै खार है? पूरा जनता के सपोर्ट है हमरा त। जनता हमर है त अहाँ के कतौ से वोट the देत कैला बेकार के पिसाई चाहे छी। ओइ बेर के दशा नहीं था केन कुत्ता जेहन भेल रहे एहि बेर फेरो करे के या खनाई पिनाई छोड़ के रौदे रौदे बोआइब फायदा कुछो नहीं हेत अहाँ के, फायदा हमरे हेतै बुझलियै। देखियौ नेतन हमर चिंता अहाँ के किया के है? हम जे चुनाव लड़लियै त हम कुछ सोच के ने आ अहाँ कहली जनता हमर है त एकटा चीज अहाँ दिमाग लगा लिअ जनता केकरो खरीदल नहीं होई है। तो कौन भरम में छा जनता खरीदल है मैडम के, पागल लोग कहीं के। अरे खरीदल छेलै खरीदल आब नहीं है। अच्छा अही बुझै छी जमे बात। अच्छा छोड़ू नेतन ओहि घोंघाउज में हम पड़ऽ नहीं चाहै छी, अहाँ एली कैला से चीज हमरा बताउ। एली ओही दुआरे कि बेकार के अहाँ सबके चक्कर में नहीं पड़ू, हमरा जने नहीं लागू बुझलियै। पच्छा भ जाउ बात मान लू हमर, नहीं तो नतीजा नहीं निकाल। हम बुझै छी अहाँके कथी मनसा है ने रूपचंद। हाँ जी दही ये 5 लाख की गड्डी है। ये 5 लाख के गड्डी है, मुंह पर टेप लगाओ अपन घर निकलू बुझलियै। मैडम एकटा चीज हमरो सुन लिअ, ई 5 लाख है ने एमे। हाँ। हम कहै छी अहाँके हम 15 लाख दै छी अहाँ बचि जाउ। 5 लाख ई भेल आ 15 लाख और 20 लाख भऽ जायत। ए अपन औकात नहीं भूल, अभियो नेता हमही छियै ओते जोर से नहीं बाज हमरा ल बुझलियै कि ने? से सही सलामत से धर चुपचाप राख अपन मुंह बंद कर। अरे पैसा पर हम थूकै छी अहाँके पैसा पर, जाउ जनता जे छै मतलब परिणाम देतै। हमरा जीते के होतै जीतबै, हारे के होतै हारबै, लेकिन जनता के वोट से। ई रुआ भी घमंड तोरा बहुते भारी पड़तो, तू आज देख जो खेला हम करै छी। रूपचंद लवली ने तैन से टक्कर तू बस देख भैया पिसा जेबा चले। और हमरा नहीं डर तो नेतन के, आ जब तक डर नहीं त 5 लाख रुपया हमरा देला एले कैला हमरा डेरबै चलले त जो समझ लेबै हम डेरबा होई। हम जे कहना छलियै कनिया सबके जाके कहि देले कहल सबके कहि देलियै दीदी यै त उहे चीज कहलियै अपने दुनू गोरक महिला सब कथी करब जते अपन महिला ग्रुप छियै न। हाँ। सब रेडी छै पूरा क्लियर। तब तो ठीक है कि सबके सब वोट देते न। हाँ। तब लवली नेता के समझ तो बुझाई हारना भौजी सब पहले वाली भौजी। हां बुआ कहलियै कि उ नेताइन जे लवली नेताइन। हाँ। अभी हमरा घर गेल छलियै। अहाँ के घरे? हां 5 लाख रुपया हमरा दै छलियै कि चुनाव नहीं लड़े ला। ए लेकिन जहिना अहाँ सब हमरा भरोसा देली ओहि भरोसा पर हम अटल छी तहिना अहाँ सब नहीं मुकरब। नहीं भाईजी हम सब अटल छी अपना अथी पे। उ चाहते पैसा पर हम जनता के खरीदी लेकिन पैसा पर नहीं जाके। नहीं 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 पैसा पर कहियो नहीं जेबै, खा ले नहीं मिलते त 4 दिन भूखे रहबै। लेकिन अहाँ के बेर जिता के रहब। ठीक है वही बात पर अहाँ सब अटल रहू। एकटा बात सुनू, जते महिला छै न सबके मिला लेन जे सब अहीं के वोट देत आ पुरुष आ बुढ़वा सब जे बचि गेल है न सबटा के अहाँ के मिलबऽ पड़त। ठीक है अहाँ महिला वाला काम करू। हाँ। हम ओहि टोल पर जाइ छी। हाँ। बूढ़ से नौजवान से सबसे हम एक एक घरे घरे जाके मिलबै सबके उ चीज हम कहै छी। जाउ ले ठीक छै चल छी। प्रणाम भौजी। हमरा सबके चलऽ पड़तै त सेहो कहब। ठीक है त महिला के लेल अहाँ सबके भेजब। लिए चलै छी। ले चल। अबरी बुझाइ छै दीदी ओकर हार होतै होतै ले जा। चल नेताइन के बुझाइ हमरा चक्कर में कोई नहीं खड़ा हेबै आ पैसा से ले हमरा खरीदे ले। हम से पैसा से खरीदे वाला आदमी हम तो जनता के भलाई के सब छी। तोरा जब कहने छलियो लवली नेता से मुंह नहीं लगबै के लेल तोरा समझल को तो बात भेजा में नहीं घुसलो नहीं घुसलो ना परे नु आदियो भेजा में हम घुसबै छी। तोरा मरी के मन हो ना ओ लवली नेता के देख के त खर जा रही घर के। तोरा एते मजा तू ओकरा विरोध में खार होबी तोरा खार हो लाइक नहीं छोड़ बस मेरा ते बांस ने बसते बोसली खत्म कर दिया तू। रुक एक मिनट गेम में ओवर कर दै छी। खत्म भगल छोड़ू एकरा किनारा लगाओ तार के तार पर मजबूत है।